गाम जाउ तब हाट जाउ तब बाजार जाउ तब जेना हमर बेटाके बियाहे नहि हेतै। हैं, अपन बेटाके चिन्ते लोक नहि करैए आ हाथ धो कऽ पड़ल अइ घंटी काकाके बेटाके। प्रणाम। खूब खुश रहू। अहाँके फोन नहि लगै छै? फोन? हाँ। अरे ओ काल्हि हाट गेल छलियै ने तऽ जे भी से केओ खींच लेलकै। कहू केना हेलो? हमर बाबूजी हमरा पठेलक। अच्छा। अहाँके 5 लाख रुपैआ आ एगो मोटरसाइकिल। हाँ। अगर रिश्ता मंजूर छै तऽ ओके करू। हैं, 5 लाख रुपैआ आ एकटा मोटरसाइकिल पर हम रिश्ता कऽ लिअ? यौ यौ, अहाँ कुटमैती करै लए आयल छी? अहाँके बाप हमरा से गप करै लए भेजने अछि आ कि हमर बेइज्जती करै लए भेजने अछि? यौ, हमर बेटा कोनो आलू प्याज नहि छै जे सड़ि जेतै तऽ ओकरा हम फेक देबै। हैं, फेकऽ वाला चीज नहि छै। अरे जा जा, अपना बाप के कहबै कि बेइज्जती हमरा बर्दाश्त नहीं है। अरे जाओ ना। देखू, नहीं करे के विचार से तो नहीं पिताओ। हाँ। बुझली नहीं तो ब्लड प्रेशर हाई भ जाए। ए, ब्लड प्रेशर हाई भ जाए? ब्लड प्रेशर तऽ हमरा अहाँ सब आबि कऽ कह दै छी। अरे जाउ ना, ब्लड प्रेशर हाई भऽ जायत। ठीक छै, नहीं करे के विचार से नहीं कर। हाँ हाँ, जाउ जाउ। हमर ब्लड प्रेशर एहिना हाई रहैया, ब्लड प्रेशर हाई भऽ जायत। नीक गप कहियौ ककरो तऽ कहत ब्लड प्रेशर हाई भऽ जायत, बेटा कुमारे रहि जायत, बरात भऽ गेल, ब्लड प्रेशर हाई भऽ जायत। 5 लाख टाकामे बेटाके एलै सर कुटमैती करै लए, जेना हमर बेटा गाड़ी देखने नहि अछि। अरे हम जे बेटाके बियाह करबै ने तऽ 4 चक्का लेबै, 4 चक्का, आ चारिओ चक्कामे जे सबसँ नीक गाड़ी हेतै से 5 लाखमे बेटाके दऽ देब। हूँ। जा जा। जरा घंटी काका के बेटा रे झुनझुना भऽ गेल। हैं, जेम्हर जाउ तेम्हर तो लोग झुनझुना दे। कक्का गोर लगै छी। के आयल छला? आ तै से तोरा की मतलब छौ? केओ आयल छलैया? कहलहुँ की कोनो बटुहार आयल छला बेटा के? अरे तोरा कोन मतलब छौ बटुहार आयल छलै कि के आयल छलै? हमरा ओहिठाम जे केओ अबै छै तऽ तो सब जे छै से कौआ जकाँ नजर गड़ेने रहै छै गै। हैं? ना कक्का, हमरा टेंशन यऽ ने अहाँके लाल बटुआ कहिया भरत। अरे हे, अगे ना ए छौरी से छै जतऽ देखू ततऽ हमरा जे छै। ए तू उठा के नहि उठा के? नहि ना, बुझलियै? काका। ई भोज खाय ला मुंह पे ने छै। हाँ, भोज खाय ला कहलहुँ काका। हाँ। नहि होइ छै तऽ हमर एकटा गप सुनू अहाँ। तोहर गप सुनियौ? हैं, हमरा बड दया आबै अहाँके बेटा पर। नहि आउ। गै बेटा हमर आ दया तोरा कहिया से आबऽ लगलो गै? हाँ। नहि आउ, भोज खाय ला मुंह पे ने छै। ये दीदी सुनू ने पहिले, घंटी काका हमर गप तऽ सुनू अहाँ। आ की? कहलहुँ हँ कि हमरा बड़की दीदी जे छै, हाँ, ओकरा ससुराल में एगो बड नीक लड़की, सुंदर सुशील पढ़ल लिखल, हाँ बड सुंदर। आ अहाँ जे ओकरा से बियाह कऽ लीती बेटा के तऽ अहाँके बेटा के ना चार चांद लाग। आहा हा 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 हा, और कथी सब गुण छै ओकरा में? लड़की बहुते। लड़की तऽ सर्वगुण संपूर्ण छै, और अहाँके की चाही? आ कनि मनि कह के दान दहेज में जे अपना मन से दऽ देत की, हाँ, से राखि लेब। आ पूछै छलै घंटी कक्का के, अहाँके घंटी कक्का के, हाँ, लड़का हीरो जकाँ छै, हीरो जकाँ। काका, हाँ, हम तऽ झूठ बाजि देलियै ये कि हीरो जकाँ लगै छै, लेकिन अहाँके बेटा हीरो जकाँ न लगैया। तऽ? लगैया अहाँके छोट भाय यऽ। बुढ़ा अगे गेलखिन। ए ए, उठ उठ। केना बात छै? अगे हमर बेटा देखो में एकदम सलमान खान जकाँ लगै छै, सलमान खान जकाँ, बुझली नहि? आ ओना कतौ जे होटल में बर्तन नहि मजै छै, बड़का बाबू भैया छै, बुझली ने? काका, उ तऽ हमरा बुझल यऽ कि अहाँके बेटा सलमान खान कहियो लागे, अखन लगैया नहि। आ बर्तन मजे की कोनो कंपनियो में नहीं कमाइया तऽ बर्तने पड़तै कतौ होटल में। अगे तू गेला गए? ई तऽ ए अहाँ बुझै छी ए! कि हम बुझै छी? जाता देखू ई। ए, बक बक। काका, ए, चल, सुता। आ, सुनू ना। रुपैया के धरथिन तऽ क्या करमे? दहेज मिलतै तऽ तोरा काहे छौ? काका, फोन। कहलहुँ कि एक बेर जे हमरा बात पर अहाँ ध्यान दीजिए या सोचतियै कहीं तऽ अहाँके बेटा, अहाँके बेटा के माथा मौरी चलि जायत आ तनिका तनिका मनिका अहाँके जेबियो में चलि अबै मिला। बड़ बढ़िया। हमरा जे छै से एला उपदेश दै ला। अगे, ई जो ने दोसर के उपदेश दिया ही हैं, अपना बाप के उपदेश दै ना जे अखन तक पूरा बियाह नहि भेल छौ। जा ना। आहा, उपदेश नहि देबऽ आयल छी। आ तऽ कथी? जे भऽ रहल छै ने, सेहे अहाँके जनाबऽ आयल छी। ए, भऽ रहल छै जेना हमरा बेटा के बियाह नहि हेतै, ई एला कट कैदी करै ला। आ सुनू। हाँ। तब की करबै? बड़ दिक्कत होइत हैत। वृद्धा पेंशन में नाम लिखा दियौ बेटा के, कुछ पैसा सरकार देखताबे। वृद्धा पेंशन? हाँ। ए ए। तऽ आब दहेज लेबऽ वाला उम्र हुनका नहि रह गेलै। रह गेलै। आब रह गेलै वृद्धा पेंशन उठा के आ खिचड़ी बना के सूट सूट खाय वाला। हाँ। हाँ। अहाँके चचरी पर लदाय वाला उम्र भऽ गेल आ बेटा के वृद्धा पेंशन उठाबे वाला। तैं कहलहुँ कि बियाह दान कऽ लिअ, पोता पोती के खेलबैत रहब आ नहि जे खेलायब तऽ कुत्ते बानर के हुलकायब। आओर की की है दीदी? काका, केहन लागल हमर उपदेश? हाँ हाँ, गए। हमर ब्लड प्रेशर हाई भए रहल छौ। अगर नहि केला तखन काका। भाग भाग रे भाग। जखन देखो हमरा हमरा बेटा के पाछू ई छोटा हाथो के बैस गेलै जेना हमर बेटा नहि, ए सबके भौजाइ भऽ गेलै। हम एकर सबके साँझ जकाँ बुझै छियै। हैं? हैं? लेकिन कहीं ई छोरी सब जे कहै छै, ई बात सत्य तऽ नहि छै? जब जाउ सब हमरे बेटाके चर्चा करैत रहै छै। वास्तवमे हमर बेटा कहीं बूढ़ा तऽ नहि ने रहल छै? नहि नहि, ये एखने बुढ़ेतै? अरे, हमरो तऽ बियाह जे छै से बेसी एजमे भेल छलै आ हमर बाप कते दहेज लेने छलै हँ। जहाँ हमर बाबू धैर्य धऽ कऽ रहलै तखन ने 5टा महींस भेटलै आ बाबूके सासुरमे हौरा ननिहारमे जे छै 10-20 बीघा जमीनो भेटलै। हमहूँ दम धने छी। अरे, हमहूँ तऽ अपना बापेके बेटा छियै ने। हैं, दम धने छी। अरे, कोइ ने कोइ एतै ने, 10-20 लाख देबे करतै, एकटा चारि चक्का गाड़ी तऽ लेबे करबै। ई कहू तऽ, झारखंडी साइकिलसँ हटिया करऽ जाइ छी, बाजार हाट जाइ छी, एकदमसँ ड्राइव करैत जेबै आ हमर बेटा पुतहु जे बियाह कऽ के एतै, ओही गाड़ीके एकदमसँ दुल्हा दुल्हिन जकाँ सजा देबै आ झट दऽ एतै। आ तखन एहि छौरी दुनूके कहबै जे आँखि फाड़ि फाड़ि कऽ देखैत रह। ऐं, ई दौड़ दौड़ कऽ आबैया ई। काका, काका, सुन ना, सुन ना। ना ना, एकटा एकटा बात कहलहुँ कि आइ कोन दिन छै ना दीदी? आइ कोन दिन छै? है तऽ दिनसँ हमरा कोन लेना देना अछि गे? ना, कहलहुँ कि बतुहार के पठा दीदी। हाँ हाँ। हाँ, बतुहार के पठा दीदी। हे भगवान! अरे, काका, सुन ना। कथी छोड़ू? कहलहुँ कि हमरा लगैया ई दुनू छौड़ी तते खराब काका। जे हमरा हार्ट अटैक कही तऽ भऽ जायत। सुनू ना। हाँ, कथी? लालसा से, लालसा जे लगले रह जायत, चौचरी पर लदा के चल जायत। तैसे अच्छा यऽ कि अहाँ हमर उपदेश सुन लिअ, बेटा के बियाह कऽ लिअ, पोता पोती खेला लिअ। एबै, कहीं बेटा के बियाह कऽ लेबै, पोतो हेतै आ खेलेबो करबै। ए, तोरा किया करे फटै छौ? तो सब भाग। अरे। भोज खेतै, भोज। दीदी। खाली भोज। अरे, भाग, बगला। भोज खेतै। ओ कट्टी काका या, सुनू ना, सुनू ना। चलू, ई सब हमरा ब्लड प्रेशर हाई कऽ देत। हम भागिए जाइ छी एहिठामसँ।